हाँ मम्मी कथी कहै छै कह ना। आब उ लड़का के मम्मियो मानि गेलै, बुझली कि नहि? बियाह शादी के लागी तोहर मन में कथी हो? आबो करबै बियाह शादी कि नहीं करबै? तू सब करा देबी तऽ कहिए लेबै। तऽ एते दिन से कथी भेल? आइ घूमै फिरै छलै बड़ नीक, आ तैया मना करि देला। छोड़, जे बात बीत गेलै से बात बीत गेलै। लेकिन देखी बेटी, आब दुनू घर दिसन से मानि गेल है, ओहो घर में मानि गेल है, सब हमहूँ सब मानि गेल छी, आ तोहो मानि गेल। आब एहन कोनो कदम नहीं उठबिह जे फेरो रिश्ता टूटि जाए, बुझले? नहीं तऽ सम्हारना मुश्किल भऽ जेतै, तब हमसब कुछो नहीं करि सकै छी। हाँ तो से है, काल्हि के दिन में कोई जब भड़कौ तो आ तब जे कोनो किस्म के नखरा जे सुनलियौ ने तऽ बात ठीक नहीं होतो, से बात बुझि ले। हमहूँ तऽ से समझाबै छियै। हाँ नीक से समझाओ ओकरा, नहीं तऽ आब जे ई रिश्ता जे नहीं भेलै तऽ जिंदगी भरि ओहने कुमार रहते, ओम शांति बनि के घूमैत रहते। चुपू ना, कैले देव माइक लगल हवा। बरबर लीला हम देख लेलियै, ताहि दुआरे हमरा पित्त लग रहल है। ले ना तऽ अहीं समझाउ ना, हम उठि जाइ छी, भेलै कि नहि? चुपचाप रहतै से नहि। मन है स्वरू अना झूठे के हमरा सब लग देखौलक कि देखी नहीं करबै। एना सुन, आब शादी बियाह के बात चले है कि नहि, तऽ आब ओकर अंगना घर नहि जइए है, बुझले कि नहि? ठीक घर तो रास्ता बाट में तो अपन बतिया लिहे, लेकिन अंगना नहीं जइए, नहीं तो ओकर मतारी सब कथी सोचतै? ओते नहि जेबै। हाँ ठीक है। एना खुशी देखै छियै मुँह पर एको रत्ती? खुशी की करू हम, दिन दिन के बात मिलाओ। हाँ जाओ ना, हाँ बात करू ना भैया से, जाने सब बात सुनैत ने ताले अंगना से जाइत नहीं। जायब केना? घर ठीक रहतै तब ने हम बाहर जाके कोनो बात करब। जाओ ना, ठीके है घर। हाँ तऽ सएह कहि दै छी। ओहिने अहाँके सब दिन ओहिने शंका लागिते रहैया, आदमी के की कहै छै व्यवहार परिवर्तन भेलै से नहि बुझै छी अहाँ। पप्पा तऽ कहियो नहि नीमन से बजैत रहै। गे नीमन हमरा पित्त लहरल छलै कि नहि, ताहि खातिर बाजि देलकै। आब ओना नहि बजतौ, गेली ने बियाह शादीके बात करै लए, आब तऽ खुश हो आ नहि जी अंगना घर, नहि तऽ बान्हि कऽ रखबू घरमे बियाह तक। नहि जेबै घर। जो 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 बचैके मदद कऽ दे। आब हमरो बेटीके बियाह भऽ जेतै ने। ई जरलैया कतनो प्रयास करि लेलकै, लेकिन आखिरमे होइके छलै तऽ भइए गेलै ने, लिखल के के टालतै? आब पसन्द भऽ गेलै, बुझि लेलकै सब ठीक है, तऽ चम चम करै है अपने सँ। कतऽ है? आब ना पूजा, हमरा कतऽ रहै छै? या ना तब पढ़िया, बादमे पढ़िया। आ न बैठ न। गप करे क्या गप? कोन गप? तोरे खुशी वाला बात है। हमर खुशी आ तोर खुशी नहीं हो तब हम बात नहीं सुन। रे पहिने सुनही न कथी बाजे हो। सबके खुशी वाला बात है सबके, बुझला कि नहीं? कोन खुशी हो तऽ कह ना। जीजा का पड़ोसिया नहीं है, ओकर बेटी जरा तू बियाह कर ले। हम नहीं करबू बियाह हुआ, आ तू हमरा पर केला शंका करी छै? शंका शंका नहीं करै छी बेटा, शंका नहीं करै छियौ। आब हम अपन मन से कहै छियौ, जीजा के पड़ोसिया के बेटी जरा तू बियाह कर ले। रे रे कैला मन पोटरा है आब कहो तऽ करे बियाह, बुझली कि नहि? तोरा मतारो के पसन्द भऽ गेलौ, बुझलियै? आगे माय, आ तोरा केना पसन्द भऽ गेलौ? हमरा उ बात छोड़ न तू, तोरा हम कहै छियौ कर ले। करला तऽ कऽ लेबू हम बियाह, आ फोन बाद में हमरा नहि कहै छै तऽ अपना मन से करने छै। नहि कहत, नहि कहत, ई बात नहि कहत। हमरो मंजूर है। हाँ। कर तऽ आब करबे नहि, मतारो के मंजूर भऽ गेलौ तऽ करबे कि नहि? तऽ हम बातचीत अगाड़ी चलाब ने। करते नहीं तऽ जीजा तू बातचीत अगाड़ी चलब, बुझलह कि नहि? हाँ। कहिया मरब कहिया जियब, बेटा के बियाह देख लेब तऽ बढ़िया रहत। इएह बात है, ताहि दुआरे नहि हम धर पर कऽ के बियाह करै छियै। फर फर आ देखियौ, धर पर कऽ के हम बियाह तुरंत बियाह कऽ देबै हम अपन बेटा के। देखो मौसा, तोरा दुनू कोई के जे ठीक बुझाइ छौ से कर, हम कनी अबै छी। जो चल बेटा, या या केना? हमर बेटा खुशी भऽ गेलै, हमरा जे मंजूर भऽ गेलै से बात सुनि के। इएह मन मिलल छलै, आ तोँ जे खुश कऽ देलह, तोँ मानि गेलह तऽ ई खुश भऽ गेलै, से बात बुझि जा। बैठल छ तू कैला, बैठल छ कैला? जाना बातचीत अगाड़ी बढ़ैया, बातचीत करिह अपन पड़ोसिया से। कोनो लंका बनारस नहि जाइके हमरा, बुझलह कि नहि? जेबै एक रत्तीमे। से एक रति करैत करैत बादल से अभिह नहि, बुझलह? सुति रहै छ 4 घंटा सुत। ए हम जीवनी छी ने, ताहि दुआरे हम लसियाइ छी। से नहि कहलियै जीजा, से नहि कहलियै। जा जा आराम करबह तऽ कनी देर करब, जा। जाइ छी हम आराम करब, तहन हम लसियाइ छी। दाइ दाइ हम बियाह करबै बेटा के। आ गेट पर से इशारा केला करै छलै, लगमे नहि आबै छलै। उ बात नहीं है, मम्मी कहल के घर द्वार नहीं जाइला, भेटू लागी नहीं कहल के, अपन दुनू के शादी फिक्स भ गेलै नहीं ओहि लागी। लेकिन एकटा बात, अहाँके मम्मी हमरा से तो कते नफरत करी छला, लेकिन अचानक केना मान गेला? यौ मम्मी के ना मानले नहीं मानले तो बात के जानकारी तो हमरा नहीं है, लेकिन एक बात भगवान बुझाए अपना दुनू के जोड़ी ऊपरे से बना के भेजने है, हमरा बुझाए वही से मम्मी मान गेलै। हमरो बुझाए मम्मी के भगवाने मना देलकै। तो एकटा बात कहै छी अहाँके, बियाह भऽ जेतै तऽ मम्मी अहाँ से नफरत करै छलै, ताहि बात के मन में नहीं राखब। यौ केहन बात करै छी, उ मान गेली नहीं कोनो विधि, आब ओकरा हम भगवानो से ज्यादा मानबै। हाँ तो से करब, झगड़ा लड़ाई नहीं करब। यौ हम झगड़ा लड़ाई करे वाला लगी छी अहाँके? से तऽ विश्वास है, फिर भी अहाँके चता दै छी। भऽ गेलै, अहाँ एते आब नहीं सोचू, ओना बियाह कहिया होतै अपना आदमी के? तऽ उ बात तऽ हमरा नहीं मालूम, उ बात तऽ अहाँके पप्पा हमर मौसा जानती नहीं। हाँ उ बात तऽ जानबे करते। अच्छा चलू ना हम जाइ छी तब। होते बढ़िया जगह जाए। ठीक है, अहूँ चलि जाउ। होते बाय। अखनो कोई नहीं, इहे मौका है, जाइ छी भेटा। जीजा तऽ गेलै दिन तकबै लए, आब कहिया के दिन होय है नहीं होय है तब न। हम तऽ कहै छियै हे भगवान, इहे एक हफ्ता के भीतरे में दिन भऽ जाय जे हमर बेटा के चट्टे बियाह भऽ जेतै। आब किया नहि गेलै, कखन एतै नहि एतै, अही लोग बैठल छियै? जीजा के पड़ोसिया के पुतोहु छ। हाँ मौसी, छला। हम बड़ बढ़िया छी मौसी, लेकिन एगो बात, हाँ अहाँ सब अते निमन घर परिवार के आदमी छी, अते संस्कारी, अकेला मुहर घर में बियाह करै छी। ओहन घर में कहे के मतलब है कते बढ़िया तो घर परिवार है। जीजा के जे पड़ोसिया है ओकर कते नीक विचार है, कते नीक व्यवहार है। यंगना घर अबै है तो बड नीक से बोले हमरा सबसे। ओकर ओकर जीजा के पड़ोसिया के जे परिवार है ओकरो बड नीक विचार है। ये मौसी सबके व्यवहार तो बड निमन है, लेकिन सबके व्यवहार से अहाँके कोनो मतलब नहीं है। तो ओकरा बेटी के व्यवहार से अहाँके मतलब है ना, ओकर बेटी अहाँ घर के पुतोहु बनत नहीं, लेकिन ओकर बेटी के सोच बहुते खराब है, बड खराब। हाँ ओकर व्यवहारो बड़ खराब है, व्यवहारो बड़ खराब है। हाँ तो कथी कनिया कथी से व्यवहार खराब है? आय ओकर चाल चलन नहीं नीक है कि व्यवहार नहीं नीक है कि कोनो छोरा सब फसल है? ये मौसी अहाँ बेटा से पहले 3-4 गो छोरा से लव करै छलै आ सबके उ छोड़ि देलकै। मान के चलू ठीक है, एखन तऽ अहाँ बेटा जोड़े बियाह भऽ जायत, आ कहूँ जे बादो में ओहन कर्म करतै तऽ अहाँके घर तऽ बर्बाद भऽ जायत। तू झूठ बजै छ, हमरा नहि विश्वास होइ छ। तोही तऽ एहिसँ पहिले आगि लगेने छल हमर बेटा प्रति लड़की के मन में, तोही कहल पागल छै, अनेक रंग के ताना मारल, अनेक रंग के कलंक लगेल। आय आब तोही चाहै छ फेरो जे रिश्ता नहीं होए। हम सब बात बुझै छियै, हमर बेटा प्रति ओकर मन में नफरत जगेल ह, तोहो दिन में तोही आइयो उहे करे आयल छ। हम सब बात बुझै छी। ये मौसी अहाँके घर बर्बाद नहीं होय के द्वारा हम चेताबै एलियै। आ एहि से पहिले अहाँ बेटा के हमने छलियै इल्जाम लगेने कि पागल है, आ हमरा पर इल्जाम एहि द्वारा लगेलकै कि हमरा मालूम छलै कि 3-4 गो छोरा जोड़े फंसल छलै, आ उ अपना बच्चा द्वारे सब आरोप हमरा पर लगा देलकै। एहि मौसी कतौ सुनलियै कि ननद के रिश्ता भौजाई तोड़ा देतै? कनिया ई बात तऽ तू ठीके कहै छ। लोग कहै है अड़ोसिया पड़ोसिया दै दियाद रहै है तो ओकर रिश्ता भाड़ि दै छियै, लेकिन उ तऽ तोहर अपन ननद छ, तू केना भाड़ि देबह? आब तऽ ई बात सोचि के हमरा अनेक रंग के ख्याल अबैया मन में। ये मौसी अहाँके तऽ एकेटा बेटा हब, एते बढ़िया बेटा हब, एते सुंदर आ पढ़ल लिखल हब, आ केना के ओहन जोड़े बियाह करब? आँय ये मौसी अगर एहि बकलेलही के बात करब ने तऽ ओकरा जोड़े बियाह नहीं करू। एगो बात कहि दै छियै, सब सचे सचे बजै छन, हमरा लग झूठ नहीं बजियौ। ये मौसी अहाँके लगै हब कि हम झूठ बजै छी तऽ अहाँके अपन मर्जी, हमरा चेतबऽ के छलै हम चेता देलियै अहाँके। ठीक है, सोचै छियै कुछो नहीं फुराइ। चलू मौसी हम जाइ छी आइ ओना देखते तऽ कहते फेन कतऽ चलि गेलै। जा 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 जते बात बजलै तऽ ओकरो बातमे कनि कनि सच्चाइ छलै, नहि छलै से बात नहि है। ओकरो बात तऽ सब नहि झुठला सकै छियै। नहीं नहीं करबै बेटाके बियाह, नहीं करबै ओ लड़कीसँ बेटाके बियाह। पहिलेसँ हम सोचै छली नहि करब, नहीं ई बात सब चलैतियै तऽ ठीके रहितियै। आब दै छियै जीजाके, आब दै छियै, कहि देबै कहि देबै नहि करबै बियाह शादी, नहि करबै ओहि लड़कीसँ बियाह शादी। देखी तऽ टांग हाथ टूटि जायत। तोड़ि देबऽ हमर तोड़ि देबऽ तोरा टांग हाथ। देखी तऽ कैला तोड़बै? हल्ला पर हल्ला करैत रहै छै सुपारी लाल भैया, एनी सुन एनी सुन तऽ कतऽ घुसियाल रहै छै? कतऽ रहबै, घरे दुआरमे रहै छी ने, क्या चौरी चाटर रहै छी। चौरी चाटर छलऽ अभी कि घरे छलऽ? तऽ अभी छली घरे नहि, तऽ हम तऽ दुइए जगह भेटबो कि एगो इएह अड्डा पर। हाँ, बात सब तोरा बुझि गेलियै। हाँ जब तोर साली मानि गेलै तऽ विवाह शादी कराइए देबै सएह ठीक रहतै ने? विवाह शादी छपरा एक्सप्रेस रौ 200 के रफ्तार में एक बेर जाय दही। 300 के 400 के रफ्तार में आब अपना आरके जाय पड़ता। तऽ ठीके है अभी जरा तो घीचे जरा टांग हाथ तो हमर भरकुसा तो कर देती। तोड़ि देबा तऽ तोड़ि देबा गेटे पर आबा। गेटे पर आबा। हाँ तो तू उठा बैठा करबी हमरा? उठा बैठा करे ला तोहर साइड छ ने करता ने। तो अपने दिन दुनिया से जा रहल है। उ चलि जेबा लेकिन उ नहि जेता अखनी। सुन पहिले कथी कहै छियै, बियाह शादी के दिन ठेकाय कि नहि ठेकाय? ठेकाय हैं? ठेकाय केना नहि ठेकेतै? ठेकाय नहि तऽ पंडित जी से बातचीत करऽ पड़तै ने? नहि करऽ पड़तै। हैं पंडित जी से लऽ जेबही? वएह तऽ कहलियै फोन पर की बात करब, चलऽ दुनू भाई टोले पर पंडित जी है ओकरे से बातचीत कऽ लेब केना की है, वही लग पंचांग में कते तिथि मिति है सब बता देते, उ कहिया शुभ लगन है कहिया शुभ मुहूर्त है कहि देते ने। अच्छा नहीं कोनो बात, अभी तो जेबे? तो कथी कोनो काम छ घरे के रहि गेल तोरा? आलू तोरी के बड़ तो अथी चालू चारू चल कि भूख लागल छ हमर के के खेबही? हाँ चलो वन देख के आ जाओ। रो तो ओनी हम कतऽ जायब? ओनी में चल चौक दिसन। हाँ तो चलो ना पहले पंडित जी से बातचीत बुझि लेब। हाँ आ तकर बाद चौक के दिसन चल चलो चलो ने मन खुश। आब देखै छी केना बियाह होइ है ओकरा, बियाह होइ दै छी हम तऽ कहली गप पूरे बात। भौजी हाँ कथी भेल? भौजी ओना केला बजै छी? आब हम कथी बजलियै? हम एहने बजै छी, कहू ने कथी कहके है बस। देखियौ भौजी ओकरा संगे आब हमर विवाह होतै तऽ अपना दुनूके पहिला से झगड़ा लड़ाइ छलऽ से सब बिसरि जाउ। लू आब हम हार स्वीकार करै छी, अहाँ जीतली आ हम हारली, आब तऽ खुश छी ने? कहू ने भौजी। हँ बौआ हम बहुते खुश छी, हमहूँ चाहै छलियै कि अहूँ ओकरा पसन्द भऽ जाउ, अहूँके ओ पसन्द भऽ जाउ आ दुनू कोइके बियाह भऽ जाउ। तऽ अहाँ इहे चाहै छलियै? एहि दुआरे छलियै हम बाजी लगेने कि अहाँ दुनू कोइके बीचमे प्यार भऽ जाए। ए तऽ से बात छलै भौजी, आ ओना प्यार तऽ भयो गेलै, ओकरो भऽ गेलै हमरो भऽ गेलै। ए बौआ आब ओकरा जोड़े अहाँके बियाह भऽ जायत ने तऽ अहाँके अपनापन जकाँ बुझायत। ठीके बात कहै छी भौजी। हाँ कोनो काम होबऽ भौजी तऽ लाउ ने कऽ दै छी। हाँ बौआ काम तऽ है, कपड़ा बोरायल है कल पर। ककर कपड़ा है? हमर आ मम्मीके है। ओना खींचे दे जाइ छियै, अरे हम कते दिन रहबे करबै आब। होते जाउ सिरियाके बजेबा सूती जीत गेलै ताहिके मोनमे गुरूर हबा, हमरा लए बजऽ कि हम हारि गेली, कथी तोरा मन बुझाउ? ई सपना पूरा नहि होइ देबो कखनो। हमरा जे कहऽके छलै से तऽ कहि देलियौ, आ देखी ने आब कथी होइ है। हमरा लए बाजऽ अबै छै। आ कतेक खुशीके दिन है, हम अपना साइके जे कहबै खुशखबरी बड खुश भऽ जेतै। 3 घंटे के दिन फेंक देलियै। कते लेट लगा देलकै जीजा से नहि जाय, बड़ लेट भऽ गेलै, कखनी एतै? या या अबै तऽ है। कथी ओनी सोवनी करै छ? जीजा हमर बात सुन। हमर बात सुनऽ के बात नहीं है, एते खुशी के बात है सभी तोरा कह दियो अभी ते नाचे लगबह। 3 घंटे वाला दिन फेंक देलियै बौआ के जल्दी हड़बड़ी में। नहीं करबै, नहीं करबै हम बियाह शादी, बुझला कि नहीं? ओहि लड़की से नहीं करेबै। ओहि लड़की से नहीं करेबै। आब कथी भेल तोरा? लड़की के चाल व्यवहार नहीं ठीक है, सही में नहीं ठीक है, बुझला कि नहीं? तीन चार के कहल के तोरा? हां के कहल के? के कहती? ओकरे घर के लोग कहल, ओकरे घर के लोग। ओकरा घर के लोग? के ओकरा घर के लोग? के ओकरा घर के लोग है? के ओकरा घर के लोग है? ओकर बाप तो कहते नहीं, ओकर मतार तो कहते नहीं, ओकर भौजाई कहते। ओकर भौजाई ओकरे बात पर जाय छ? हां अगाड़ी बढ़ा के ही गाछ पर चढ़ा के छो मारत आय छ। मर्दवा के जवान है कि नहीं कतौ? हां ओ आदमी है कतौ न कतौ कनी न मनी सही बजैत है। ओकर कहानी तोरा नहीं हम मालूम? हां अते दिन से रहै छ तैयो नहीं हम मालूम ओकर कहानी की कोन रंग के आदमी नहीं है। हमरा बुझाइया ओकर भौजाई सही कहै है। हम सब अते दिन से रहै छी तऽ सही नहीं उ के सही है के गलत है हम सब बढ़िया जकाँ बुझै छियै। ओना कथी सब कहलकै तोरा से बात कहत? कहलकै या जे बलू तीन चार गो छोरा सब फसल छलै ते खाली कहै छै नहीं। ना एकदम नहीं, ई सब बात झूठ है, एकदम झूठ है। झूठ है? हाँ वही बुझै छ सब बात तोरे था। तोरा हम साबित कऽ के देखा दे ए बात के। हमरा साबित कर, हम साबित कर, हम अभी ते आबै छी। हां जा आबै छी हम बुआ लम सँ। हां जा जा आब हमरो साबित कर के देखा तहन हम बुझबै जे हां सही है वो लड़की सही है, नहीं तो वन्ना हम नहीं जाइ छी फसै ले वन्ना नहीं। कहलो ओकरा घरे में है सुबी। हां कहत एको रति गे भेल भैया गे बुड़बक बनबै वाला काम केला करैत रहै छै तोहर सब? आँय बुड़बक बनबै वाला काम कथी भेल के भैया? कथी भेलै? जुलुम भऽ गेलै। कथी भेलै? कथी के जुलुम भऽ गेलै? कथी होतै? हमर सास आब तोरा बेटी सब बियाह करै ला साफ नहि मानि रहल हो। फेर कथी भऽ गेलै से नहि मानि रहल है? रे हेतौ कथी? तोरा घर में जे आगि लेसबी से आगि लेसने फिर हो। आगि में से के हमर पुतवा कुछो कहि देलकै? हाँ हाँ कहतो के, कहतो के दोसर वएह। ए तो उ जाके कहि देलकै से बियाह दान नहीं करे के लागे? उ कहि देलकै तो दोसर लड़का जने बातचीत करे छलै, दोसर लड़का से फसल छलै ताहि हिसाब से बात कहि देलकै। तोरा साइर लग जाके ई एते बात कहलकै? हाँ मन तो करिए झोटा। जब घर में बात नहीं चले हो तो नहीं हमरा ला बात बुझली कि न? चलो भैया तू अखनी चलो, उ कैला ना केलकै से पहिले हम जाइ छी खरियारे ला। चलो तो तू कनी अकेले में उ झूठ बना देत। हमरा देह में आगि लागि गेल जब तो हम सुन लिअ तो कतऽ चलू हम? कोन हिसाब से गेलियै कहै ले ओकरा? टेम्पू एक रोज सोचलकै घर परिवार के बारे में? कहलक हमरो उखाड़ो बना दत कि बना दत अपना सारो के नजर में हमरा गिरा दत कि ना? एने उ कहलकै भैया ने तेहने ओकरा की होतै से तू देखा न खाली की होतै। सब साफे नाराज भऽ गेल तोर से। गेली अंगना में दिन तीन बड़ा बात कहली सीधा फायर भऽ गेली। हां कोई नहीं करबे तो नहीं करबे। अब फायर केना नहीं होतै जब घरे में हमर लोग रहतै एहन जहरीली त फायर होबे करतै। केना केना कऽ के दुनू भाय मनल ही। हां भैया चला ना। कतऽ चलि गेलै मर्द बौआ? कतऽ गेलै? गेलै कतऽ? नहि कतऽ? के इच्छाधारी नागिन है से। इच्छाधारी नागिन आप के बनि? है कोई नहीं तोर पुतो हुआ कतऽ गेला आब मंगबा? नहीं नहीं बेर बेर जे जाके जे उ हमरा बेटी के जे रिश्ता जे भारे है से ओकरा मन में है कथी? कतऽ है बोला? फेर भार देल रिश्ता? ओकरा आइए ना बता, ये ना बता। एकरा साइड के जाके अनेक रंग के बात कहनी उ लड़की के चाल चलन नहीं हां कथी भेलै? हैं हमरा करे फाड़ दे बाहर के दिमाग हो के करती नहीं हो। मन तो है जंगा देती। नहीं नहीं ना भैया कथी कथी कहलिया? हैं कथी कथी कहलिया? कहाँ कुछ कहलिया? फेर झूठ बोलैया। कुछ कहलिया? खून कर देबे हम। नहीं त करे अब बीचे के पारे मारे केलकै ओना कैले ई भारे वाला चाल नहीं सुधर। है केला कर रहो सवाल पहिले बोली ना, बोली ना, बोली ना। है कथी बात जरनी पर है? जरनी है पढ़ते नहीं जरनी? हां पढ़ले जरनी ते दुआरे कहली नहीं होय देबे बियाह। रो हमरो तो नहीं होय नहीं होता है। चल हमरा घर से निकल, निकल हमरा घर से। चल निकल जो ना देखी केना होय है। डाल कन्या डाल दू चार झापड़ तो अपने हाथ से कही कौन किया? ये करते दिमाग नहीं। हां हम बोले चाल चलन सुधरतो। तू कथी करबा? ओकरा कहबह कि झूठ बजलिए कहि कऽ कि केना जदी पड़ले ताहि दुआरे कि बिगड़ले रहते बात की कहे नहीं करबै वो साफे बिगड़ गेल है साफे हमरा हमरा बात नहीं कहै चल ग जग जो केहन भ गेल डाइनो अपन घर पकैस दे तू अपनो घर में बक्सा सकले आइ उधारे पछाड़ी लगल तोरा आई घर में रह के छ कि ओकरा साइड ल जा के कहब कि हम झूठ बजलिए दूटा में से एकटा बात बोल कथि कर रहबा कि बात के तू अथी करब से हम झूठ बजलिए कर बढ़िया बिस्तर में रहबै रहबै हां त रहबै तो बाजे छ ब्लाजो न होय तोरा जो जइना कहल को ससुर तहिना आदमी के बेटी छ त अगाड़ी अगाड़ी जो कहियो हम झूठ बजलिए ग ये थप्पड़ में भ गेलै ई अपन चाल चलन नहीं सुधारै है कान गेलै धोछाई के बेटी के केहन मती है एकर ते दिमाग नहीं हमर बेटी के पछाड़ी हाथ दे के पड़ गेल है या तू कनी या जते दुलारू से बजै छियौ तते पोतराइ।